गुड मॉर्निंग बच्चों, क्या हो रहा है? क्या हो रहा है? नहीं कुछ मैडम, ऐसा ही कुछ कर। बैठा। अरे और विद्यार्थी सब कहाँ गया? हाँ नहीं आया, कोई घर पर काम होगा ऐसे नहीं आया। मुंह से बोली काहे नहीं निकल रहा रे? नहीं आया मैडम। बाल उल काहे नहीं कटवाता है तू? कल कटवा लेंगे, दिन दिखवाया है। ए, उठो रे, कल क्यों नहीं आया था तू? बात ई छै ने मैम, काल्हि खुना गेल छलियै गर्लफ्रेंड से मिले ला। किस लिए? लेलियै ना। ने किस लिए? तऽ दू बेर लेलियै। किस लिए? बहुते पकड़ि के लेलियै मैम। तुमको बोल रहे हैं किस लिए गया था मिलने? इधर आ, इधर आ। किस लिए मिलने गया था तू? गर्लफ्रेंड से मिलने गया था रे, और हमको कहता किस लिए? हम तुझसे पूछ रहे हैं किस लिए गया था, तो तू हमको कहता है ठीक है कि तो किस लिए? बोल लियौ तऽ गर्लफ्रेंड से मिले गेल छलियै। बैठ। कल तुम अपने बाप को लेकर के आना, उसको भी अंग्रेजी पढ़ाएंगे पछाड़ी से। बैठ। पागल सब कहीं करे, क्या समझता है तू? हाँ, अजीता बोलता है कि हम गर्लफ्रेंड से मिलने गए थे, हम पूछ रहे किस लिए, तो कहता है किस लिए। आ झूठे बोलो तऽ अहाँ ओहो ला मारबे, हम सब बोलते ना तो तू सच बोल के किसी को चाकू मार देगा रे बेहुदा। हम तऽ सच तऽ बोलली। ए टैक्स कल वाला टैक्स निकाल सब, जोर जोर से पढ़ो। ए दाल बचिया रे। ओए हल्ला करेगा तू लोग, चुप हो, सबको कहा चुप रहने के लिए। पढ़ाई करो, ए याद करना रे। क ख ग घ। Good morning sir. Good morning, good morning. इतना लेट क्यों आए हो तुम? सर की भेलै नहि बुझलियै? क्या हुआ? हमर बाबू हमरा माय छने झगड़ा करै छलै। बाबू my संगे झगड़ा करे? हँ, एक दूसरामे फेचम फेचा करै छलै। अच्छा। हँ, ताहि दुआरे लेट भऽ गेलै। ओ तो ये बता, तुम्हारी माँ, हाँ। तुम्हारे पिताजी जो लड़ाई कर रहे थे, तो तुम लेट क्यों आए हो? आ बात नहि बुझै छियै। हाँ। बात की भेलै ने, हाँ। लड़ाइ होइ छलै तऽ झाड़ू ताड़ू अङ्गनामे नहि छलै, तऽ एगो जुत्ता हमर माय लऽ लेलकै आ एगो जुत्ता सर हमर बाप लऽ लेलकै, आ दुनू जे जुत्ता जे जुत्ता जे जुत्ता करैत करैत हमर बापके कुत्ता ओ बना my देलकै। गॉड, जिसका गार्जियन इतना पागल होगा, हाफ मैन होगा, उसका बच्चा क्या करेगा? समझ गया, समझ गया, इसलिए लेट हो गया। हाँ, जुत्ता पेनबै। इसलिए तुम जूता से मारा पीटी हाँ, जूता- तुम्हारे माँ बाप कर रहे थे। देखियौ ने, गोबरो लागल है। मारा पीटी में। हाँ। उधर खोल, उधर खोल बैठ। देखि जाओ। बाप ए, ओने बा- रे। देखि ने छाल बुझू बात। देखो मैडम, फेर काटि दे। तो तू हमरा नहि दै छी, काल्हि गाबि देने से। आओ गए सही, तुम लेट हो। दे दे, my बाप देखियौ लड़ा मैडम जी, करू। देखियौ, हे देखियौ, हे देखियौ, अथी लगा गोबर लगा देलक। तो तू चाक चिड़िया, तू चाक चिड़िया। तारा गोड़ जा, तू गाली मत लगा तू। ए, सीधा बैठने दे इसको। घुस। अच्छा मैडम, मैडम जी पहिले से गाली बोले लगले। ए, टैक्स बना के ला। एक बार सब आदमी टैक्स अपना अपना देख लो, सबसे सुनेंगे। हम क्या छिनल छियै? कहाँ देख लिया? रास्ता में कि जहाँ माँ बाप लड़ रहा था वहाँ देखा रे बेहुदा कहीं के? नहि, हम तऽ बकरिया चरबैत चरबैत पढ़ि लै छियै। हाँ तो एक बार देख लो सब। ए जल्दी कर। हँ, देखियौ, सुना। पहले याद करो ना। क्या बोल रहे, देखियौ, लतरी चे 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 ढो ढो के जम पर मारा तोरा तोरा हग दिया घोड़ा। ऐसे होता है? लकड़ी के काठी मैडम हमर हाथ। बोलेगा, बोलेगा तू? तुम्हारा बाप हमको कमा के खिलाता है। गलती भऽ गेलै, देख कर निकल। सही से पढ़ो, लकड़ी ये के क्या काठी काट काट के घोड़ा। पढ़ो, याद करो। मैडम जी। हाँ। छुट्टी दिया। छुट्टी? इतना सवेरे जाके क्या करेगा? हमरा पापा के पेट में ना दर्द होइ छै। ये तुम्हारे पापा के पेट में दर्द हो रहा था, तू क्या करेगा जाके? नहीं बुझलियै मैडम जी? हाँ। अगला साल हम मम्मी के दर्द करके पेट में, हाँ। तऽ हमरा बहिन भेल छलै। हाँ। आ एहि बेर ना पापा के दर्द करै छै तऽ भाइ हेतै। ओ my God रे, तू पागल है क्या रे? पागल है? नहि माने सही कहै छी। हाँ? सही में कहै छी मैडम जी, हमरा क्यों भाई बात हेतै, करै पापा के छौ? पेट में दर्द तुम्हारी करै माँ, छै। अच्छा तुम्हारी माँ को पेट में दर्द हुआ तो लड़की हुई। हाँ। तुम्हारे बाप को दर्द हो रहा तो लड़का होगा। हाँ। इतना बड़ा हो गया गधा बाप जैसा। बाप के चार बच्चा होइ छै। तू ज्यादा बुझै छी। बेहुदा काई के। लऽ दिया ने छुट्टी मैडम अरे जी। गैस बन गया होगा, ज्यादा खा लिया होगा तुम्हारा बाप, इसलिए पेट में दर्द हो रहा है। पागल कोई छे। गलती नहीं होता बेटा। मर्दाना के बच्चा होइ जाइ छै। हल्ला मत करो, ए पढ़ो सब आदमी पढ़ो। अपना भोज में तो कोई नहीं है। अच्छा मैडम जी सुनियो ने। हाँ। अपना घर में एकर बाप न सर न पर बच्ची लऽ कऽ खायत आ कतौ भोज हैत। हाँ। तऽ सर भरि दिन खेबो करत आ आइयो में लऽ कऽ पारस जायत। सा, तोरे बाप बढ़िया लोग आबै छौ। तो जेबा। तोरे बाप बढ़िया लोग आबै छौ। ले आ। आय, आय, आय। अरे देख, हम की कर रहा है? आय, आय। ले, छुट्टी हो गया। आ, ले, लो, लो। हाँ, उठा, छुट्टी हो गया, जाओ, जाओ। आय, आय, आय। My God, कैसा कैसा स्टूडेंट सब चला आता है, दिमाग खराब कर देता है। कोई कहता है बाप के बच्चा होगा, तो कोई कहता है गर्लफ्रेंड से मिलने गए थे, कोई कहता है स्कूलिया ड्रेस वाला जो जूता होता है उससे मारा मारी बाबू अमाई कर रहा था। ये बताइए, डर तो इस बात का है कि कहीं ऐसा नहीं कि एक दिन स्कूल ड्रेस पहन के माई बाबू चला आए, वो पागल का बाप मतारी यहाँ पहुँच जाए। ऐसा करते हैं, यहाँ से हम कोचिंग बंद करके चले जाते हैं। ना कोचिंग यहाँ रहेगा, ना पागल सब पहुँचेगा। दूसरे जगह जाएंगे, संस्कारी बच्चा सब आएगा, पढ़ेगा।